एगो साड़ी लेके चलल कते बढ़िया मुरहीबा दोकान वाला 5,000 में देलक हन। आ बहुते मोन पड़ल कते बढ़िया, कते नीक लगै छलै, कलरो बड़ बढ़िया। लोक लेलकै 5,000 के साड़ी, हम तऽ लेलियै 10,000 के। हम तऽ तीज में पहन के देह जरब। हमरा केहन के लोक देह जराइत। लोक के तीज में पेरहिला लेलकै 10,000 के साड़ी, हम तऽ ओहने पेरहिला लेलियै आ तीज में 15,000 वाला लेबै, ओहो से नीमन। लोक तऽ बरसाइत में रही 5,000 वाला पहनले, हम तऽ 20,000 वाला रही पहनले तऽ नहीं भेल हमरा अभी सुनबै ला। लोक के केला सुनायब, घर वाला विदेश ने कमाइ हब से आ हमर घर घर रहे है 20,000 के, तऽ मुँह से 30,000 वाला के। हमर घर वाला तऽ महीने महीने के भेजी से कही जो साड़ी किनिए, कथी किनिए। सोमवारी अइली, हम तऽ झमकै भी पहन के जरती हमर सब। दोसर सब तीन केला जरतै, जरतै ई सौती। देखो, हमरा गारि नहीं पढ़ू, ओना हमरा से बुरा कोई नहीं होत से हम कहि दै छी। आ तू केला गारि पढ़ै छी? आगा बाबा तू कहलक तब हम पाछा से कहलियौ। कि हम कहि दै छी, हमरा बेसी पीत नहि लहरो, कहि दै छियौ। हाँ गै दीदी, तोरा बड़ पीत लहरो, केला कि तू हमर दीदी छै ने, ताहि दुआरे। एहिके मतलब हम तोरा दीदी कहियौ? तोरा से हम आने जोड़ा जइयौ भगा के समय एरे लके एरिया दे। गे, हमरा सिहनता नहीं लागल दीदी कहबै लानी। तोरा सन सन हजार आदमी हमरा दीदी कहे, आ हमरा जे एड़ से एरिल ना तऽ तोरा छाती पर धक्का हुमच देबो, से कहि दै छी। ये सब तिनके बड बाजि गेलै हुमा छी त कथी तोरा से हम कथी में कमी छी? हमरा साय नहीं हा कि हम पेन्ही ओढ़ी नहीं छी कि तोरा जैसन ढौआ नहीं उड़बै छी? कथी तोरा से ज्यादा ढौआ उड़बै छी? आ देखियो ते फनै कन्या से कहि दै छी, हम देखि हम लड़ाई कथी करऽ फनै चाहै के छियै। कथी फनै के? तू ये हमरा कहले हुमच देबो, तू ले ना, हुमच छी त ले ना, ले ना। तोरा जन हमर देह में दम रहती ना तऽ हम तोरा तो आब तो अभी वाला ठेकाना कतना लगा दे। आ तभी कथ के चलिए तोरा से हम तोरा जैसन के कते देख ले छी त ले ना। तोरा जन मर्दन मिलै छी हम मैं किछु- खुशी के दाम लड़ाई करे लागी। तन त मारही ना, बड़ दम भ गेलौ सा। आ देखी, बेसी सन सन नहीं कर, से कहि दै छियौ, मारि करऽ नहीं चाहै छियै। तू कहला नहीं मार आ मार करबै तऽ छोड़बो नहि मार करबै। उकटी छी तू है, कहै छी झगड़ा नहीं हम करै छी। आगा भका के तू कहलियै हमरा सोतिन, तब हम कहलियै पथा से गाय। आ चुप रह दे, हम उन्हीं तोरा जोरे झगड़ा कर छी जे ओनिये रह, कनी घर बाहर दे आ ये नी धऽ दी, नी जे धऽ दैत रहै छी घर बाहर। कहकै दीदी, हम बाहर नहीं बाहर से तोरा कोन मतलब हौ? तू अपन फाट बाहर बे ना। हाँ तऽ हम एके गो बात कहै छियौ, अपनो फाट जे बाहर छै तऽ हमरा दिसन केला गोलिया से फेकबै छै? आगे के धरबै? हम धरै छियै? ना, चलबा के धऽ दै है। तोरा जोरा मुंह नहि लगेबै, जो जो, तोरा देख हमरा डर होय। हाँ, जो डर ओहने डरेबे, सब दिन डरेबे, आइ थोड़ी ना, सब दिन से डराबे। जो जो, तोरा जन घोड़ा घोड़ी के मांस हम नहीं खेने से जब सीना में सीना मिलबे लानी। घोड़ा घोड़ी जब तक के। हेबे नहीं हो तक बेर सोचबे नहीं करै छी। तोरा हा पहिला तू अपन टेटर निहार त दोसर के निहारे। हमरा लगिन बेसी नहीं बाजना, अभी हम मार लगबो। हम पीत लड़ा के मार मार भी त के छोड़ देतौ तोरा? हाँ त तोरा से कोनो कम छी से हम भगा के से हमरा हमरा कम नहीं छै तऽ तोरा से के कम है? क्या मर्दनमी खानदान के मर्दनमी सब छै? बाप रे, मर्दावा जे सन सन कर लड़ाई करले। जाइ छी बर्तन मजि लिअ। साफे ना बुझाई कि हम मजाक करै छियै। एहने नहि हमरा बात पर लोक विश्वास करै है। कोई कोई भऽ गेलै 3 5 आ 5 3 8 2 3 कोई आरो भऽ जेतै, 10 कोई भऽ जेतै तऽ ठीक रहतै, है ने? आ खस्सी के मांस ले जायब। ए बैठल छै, खस्सी के मांस लेबै? बजबो नहि करे। ए मोटकी भौजी, खस्सी के मांस लेबै? ए बजबो नहि करे। हो सिगरेट पीछ लेबो खस्सी के मांस? आय दर मर दे हंसी चा। 5 किलो सही में लिख दियो। अच्छा नहीं कोनो बात, हम लिख दी छियो। 5 किलो वाला के पहिने एडवांस दिए पड़ी है, आ आधा ढोआ लावा ना। मार दे, हमर काम है कि तोहर काम है? नहीं लेवा तो नहीं ला। तो कथी बिकाय है? मांस बिकाय भौजी। कथी के मांस? आय? कथी के मांस? कुत्ता के कि नरिया के कि आदमी के, कथी के? खैबी अहाँ कुत्ता नरिया के तऽ मुया आनि के दऽ देबै, खैबै? कुत्ता नरिया सब कुत्ते नरिया मारैत रहे, नहि खाइ छी हम। तऽ नहि खाइ छी ओ सब तऽ बंगुर खायब। बंगुर के मांस बहुत गुदगर है। ये बौआ, बंगुर खाय के हमरा जरूरत नहीं है, अहीं के जरूरत है। गाल मुंह जे चटक गेल हवा, खेबै नहीं तो फूल जात। हम मोटेबी चाहे नहीं मोटेबी, उ तऽ बात के बात है। हाँ। काल्हि हम खसी मारै छियै, लेबी मांस? है, हम नहीं ले छियै मांस। दवाई उहे तऽ हबै एगो लक्षण करन, साले साले खेत किनू आ कुछो खाओ पी नहीं, बुझली कि नहीं? हाँ, काल्हि हम खाओ पियो। आँय, खेत किनै छी अपना पर ढोआ के किनै छी ना, अहीं नहि दूरे ना फिरै छी। उ जे 1000 में हम खस्सी मांस किनै जायब, ओहिमे 1500 रुपया 1000 फेर देबै तऽ हमरा चाउर भऽ जायत। तऽ चाउर उहे किन खा लेबै, उहे बहुत तऽ दिन पर। उहे ढौआ के चिन्हब, अपन शौक कहियो नहीं पूरा करब। हम शौक पूरा करै छी कि नहि करै छी, अहाँके ओहिसँ कोन जरूरत? हाँ हाँ, हमरा नहीं जरूरत। अहाँ जे जाइ छी मेहमानी में दसई में तो तैन खा लै छी तहिया से कहाँ कहियो देखै छी हम खाइत आ उहे खैला तऽ साल बिता दैत होबै अहाँ। हे हे हे, हमर अथी में जाइ छी कर हम निहारे खाती हम कथी खाइ छी आ कथी नहि। हे हमरा नहि ले मौस ले खाइ, बुझली कि नहि? अहाँ के जाउ बेटा टोला सब में नहि खाय लागी तऽ लब लब करैत रहिहब। पैसा देबै? या- बाउ छी हमर बेटा के। आयत नहि तऽ सार के मारब एक चमेटा तऽ दतिया देब। कैला आयत? बुझली कि नहि? कैला आयत हमर बेटा? हुल हुल हमर करैत बेटा रहिहब के कुत्ता। हमर बेटा खाय, बुझलिए कि नहि? अहाँ नहि बेसी बुझू। हाँ हाँ खा लैत होय तऽ अहाँ सोयाबीन के कहि दैत होबै कि खस्सी के मांस है तऽ केना नहि खा लेतै? ए बेसी बाजे लेलियै अहाँ, बुझलियै नहि? कहियो ने हमरा खस्सी बेचे खबा तै खातिर बौआल घुमै छी। जानो बहुते लोग है टोला में ले वाला, एकर घर चल जाओ, दुनू दियादनी ले तो ओकरे घर में कहूँ खस्सी बिका जाए, जाओ। अच्छा ठीक है, जाइला तऽ हम जेबे करब, लेकिन एगो बात हम कहै छी। हाँ, कथी कहै छी? जेहने मुंह हबे तेहने बोलियो हबे, एगो बात हाँ, है ने, है ने, अहाँ के बोली हमरा काम दे। एकरे घर में? हाँ, ओकरे घर में जाओ ना। कादुन खस्सी मौस खेबै, खस्सी मौस कैले खायब? कहियो काली एक पुआ मुर्गा मौस लाबि दै छियै तऽ हमर बेटा सब ओही में से खा लैया। ये दे दे ढौआ कैले जियान करब, 1 रुपया रखब तऽ काम देत। ए भौजी, नहि छी घरे? हाँ, के छी? ए, अहाँ छियै? हाँ, कहलियै काल्हि खस्सी मारै छियै, लेबी माउस? खस्सी मारै छियै? कटी छियै। ए, ये बुआ ओना तऽ हमरो लैके मोन करे हबा, लिख लू आधा किलो। भौजी आधे किलो अहाँ के नहीं बुझाए कि बड कम है? ये बौआ कम केना भेलै आधा किलो? आ हमरा बुते असगर में उ सठबो नहीं करते, आ उहो बेसिए भऽ गेलै। अहाँ सब जेहन देखे में लगी छी ने तेहन बुझाइ एगो खसी पचा लेबै। मारि के धऽ देत अहाँके आगू में तऽ। ओते नहीं होते बुआ, ये ओते नहीं अच्छा होते। ठीक है। ये बुआ लिखू ना, लिखू ना, हटलतबा वाली आधा किलो लिखू। देखै छियै सबके लिस्ट बनेने छियै। हाँ। हटलेटवा वाली आधा किलो भऽ गेल? बुझलियै? हाँ। ओकरे से पूछ लै छियै। पूछ लियौ, पूछ लियौ। ओहो तऽ ओना लेती आधे किलो, असगर में कते खैबे करतै? आ भौजी है ओ भाई, केकरो केओ नहीं घरे नहीं सुनै छियै? कथी भेल बौआ? साँय से बतियाए से छुट्टी नहीं होय हबा, कम से कम तऽ देवरो सबसे बतिया लू। खाली साँये से बतिये, घर के धंधा करै छलै, कहू ने कथी भेल? कहलियै काल्हि खस्सी कटी छियै, लेबी माउस? माउस ओना तऽ लैके मोन करी है बुआ, ये उ लेलक? हाँ आधा किलो लेलकी ग, आरो हम कहबो कैली ग कि आधा किलो खस्सी के माउस अकेले पचा लेबै तऽ कथी के, उ तऽ हमरा एके बैठान के है से कहै छलै। लिख दियौ ने 1 किलो, ओकरा से कोनो हाँ कम छी, हम एके बैठान में हम सब खा लेब। अहाँ के नाम लिख दू कि भैया के? भैया के नाम लिख दियौ ना। भैया के नाम छोड़ दै छी, टोला में कते कोई के नाम है, अहीं के नाम लिख दै छी। होतै लिख दियौ। कुदकी भौजी 1 किलो मासु भेलै? लिख देलियै? हाँ। होतै तऽ जाउ। आ ओना कते बजे हम आबि माउस लिअ? माउस रहती भोरे में रेडी भऽ गेल, अहाँ 6 बजे चलि आयब। होतै जाउ। होतै। सब दिन के सब दिन से कोनो कम छी हम? खैती आधा किलो तऽ हम खा लेबै 1 किलो। सर भौजी छियै? हाँ, आब कथी भेल? है ओ केहन केहन बात कहै छल? जा कथी कहै छलै हमरा बारे में यार? कहै छलै हम ओकरा से कम छियै, उ लेती आधा किलो माउस तऽ हम लेबी 1 किलो माउस, तू 1 किलो लिखेलकी यऽ। 1 किलो लेलकै? हाँ। तऽ ओकरा से हम कहाँ कम छी से 2 किलो लिखू। आ 2 किलो? हाँ 2 किलो। अच्छा नहीं कोनो बात, ई कैंसिल कर दै छी तऽ? हाँ उ कर दी कैंसिल, 2 किलो लिखू। हाँ। हटलेटवा वाली भौजी 2 किलो मासु लिख लेलियै? हाँ। हाँ। लेबै तऽ लेबै 2 किलो। आ उ कते छल कहैत नहि कि हम ओकरा से कथी में कम छियै, से बात छल कहै छल। तऽ उ हमरा से कम नहि तऽ कथी हम ओकरा से कम छियै? कभी तो नहीं हारा वाला छियै ओकरा से कभी। आ भौजी उ रहत 19 तऽ अहाँ रहब 20, ओकरा से हाँ, कम तऽ नहि होइब। आ ठीक है। 20 हेबे छी किया रहबै? भौजी कतऽ गेलियै? आब की है? अहाँ छी बौआ, कथी भेल आब? भौजी अहाँ के मजबूरी हबा नै? हमरा कथी के मजबूरी रहतै? है उहे छल कहैत। कथी कहै छलै? उ छल कहैत कि कते दिन में नहीं कते दिन में ढवा देत अहाँ के बौआ, सही में अहाँ बहुते दिन में देबी ढवा। आ ये बौआ वही सब दिन के बात पतिया छी, ओकरे घर में लुटी छुछी लागले, हमरा घर में तऽ कुछो के कमी नहीं है। अहाँ के मौसम तभी लेब ने तभी फटाक से हम ढवा दऽ देब। लेकिन एगो बात भौजी, आब कथी भेल? उ लिखेल के 2 किलो माउस आ अहाँ लिखेलियै 1 किलो माउस, तऽ अहाँ के कमी नहीं भेल? ये बौआ अकेले छ मोही लागी 1 किलो ले लिअ, लेकिन आब उ सौतीन जे लेलकै ने 2 किलो तऽ हम लेबै 3 किलो। कथी हम नहीं खा सकबै से? हम तऽ खा लेबै। हमरो नाम लिख दियौ 3 किलो, हमरा नहीं कोनो मजबूरी है। 3 किलो लिख दियौ? हाँ लिख दियौ ना। अच्छा तऽ ई काटि दै छी 1 हाँ, किलो वाला। काटि दियौ। कुदकी भौजी 3 किलो मासु। हाँ लिख दियौ। सब तीन बजिए हमरा लगिन घर में अपना लुत्ती खुशियाला कोई हमरा। अच्छा ठीक है, अहाँ केकरो से कम नहीं छी। हाँ जाओ ना, सब तीन जलेल के 2 किलो मांस तो खाऊ सकते। एक बाली सब तीन हमरा तो सुहाई नहीं। भौजी कतऽ गेलियै? ये यार कथी भेल ये? काम नहि करल छी का हल्ला कर छी? दू भाई हम एगो बात अहाँ के कहैली ग। कोन बात आब? उ छल कहैत कथी है? हाँ। कि उ 2 किलो मांस लेलकिए नै त बुझाई अहाँ के ढोआ दे 2 साल में। सही में देबी 2 साल में? ओकरा जेहन नहीं छी हम, बुझली कि आइ डेट देबे त आइ नहीं देबे काल्हि देबे, ओहन आदमी नहीं छी हम। कते ले लगौ? उ लेलकिए के बाद जे 3 किलो कहै छलै तीन ओकरा से किलो कम छी लेलकै, से। त हम ओकरा से कम नहीं छी, 5 किलो लिखू। 5 किलो। 5 किलो लिख दो? हां 5 किलो लिखू। अच्छा ठीक ही हो, काट दे। वह इस त हम छी 20 लिखू। हां उ चलते डरे डरे ना त हम चलबे पत्ते पत्ते। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। प्लेटवा वाले हमरा जोरे कथी कथी करते? 5 किलो मासु लिख दिया? हां अच्छा दा कहली ग 5 किलो जे मांस लिखले नै हां त 5000 रुपया द दियो। ए खून ते पैसा लेबे? हां हम अइला कहै छी हां गैकी अथी नै तू जे हमरा ढोआ देतै त हम ओकरे द देबै, बुझलियै? गैकी चापि देते रहै तै दुआरे हम अहाँ के कहै छी 5000 रुपया हमरा द दो खून ते। अच्छा थमू हम पैसा लगा अहाँ के छकायल रहत। अच्छा रुकू वही ना। अच्छा लगे ताले ढोआ निकाले ताले देखी छी हमरो बढ़े वाला है कि नहीं। भौजी कतऽ गेलियै? के जते हल्ला कथी भेला के हमरा पीत रह रे घर होनी बाहर दे आधा बाहर चा चलि आबे आधा बाहर चा चलि। एमहर सुनू ना, कथी अहाँ भेल? सही में नहीं ढोआ देब। जा हम ढोआ के केला नहीं देब। अहाँ बात झाँपी छी, झूठ नहीं बाजू हमरा लग ओते। आइ हम कोन बात झाँपी छी, हमरा केला पीत लगाबी छी अहाँ? हमरा उ कहलक, बुझली कि नहीं? कथी कहलक उ हमरा दिया सौतीन? हमरा तो कहानी खाली झगड़े लगबी जेबी त ये, कुर्सी पकड़। झगड़ा लगबी कान आइ कल की 1 रुपया नहीं देते आ उ 5 किलो एके बाजी मांस लिखल की। 5 किलो लेलकै ये सौतीन, वो ते कत पेट में अटैती हो बा हो। 5 किलो लेके उ नहीं बौआ, ओकरो से हम कोनो कम नहीं छै, हमरा सारा 5 किलो लिख दियो। लिख सवा दियो। 5 किलो? हां लिख दियो। अच्छा नहीं कोनो बात। कोनो हम सोचै से कम छी से। कुदकी भौजी 5.25 किलो मासु। हां आज कथी के हम आइ भोरे त हमरा दैये दे मांस। हां मांस त हम भोरे दैये देब। हां होतै। लेकिन ढोआ अभिये दियो। अभी हम कैला अहाँ के ढोआ दू। देखियौ उम्हर के गैकी सब ढोआ लऽ के अतै त हड़बड़ाइल में हम मांस बेच देबै आ अहाँ जे रवि ढोआ दऽ देने नै त अहाँ के मांस रब हम हटा देने आ उ भौजी है से ढोआ दऽ देलकै हमरा। दऽ दै छी केला टेंशन लै छी, उ सब तीन जे देलकै त हम केला नहि देबै, ओना कते ढोआ भऽ गेल? 5250 रुपया भेलै। 5000? हां ओते हम आनि दै छी। आ जल्दी से ना लऽ के आउ कनी। सारी हो ढोआ निकाललक कि नहि? आ जल्दी से ना कनी लऽ के आउ। लाबै छी, रुकू ना। लू। आ 50 रुपया कमे है। तो 50 रुपया कम नहीं करबै। दूगो ओते मांस ले लेता। दूगो बूटी मांस हम निकाल लेब। हाँ चलू दूगो बूटी बेचिए धरबै, निकालबी नहीं। ओहे से 50 रुपया लऽ के आयब तो हम छेक दै छी, देखियौ आ। हाँ होते। छेक देली नहीं? हाँ, जा। अच्छा ठीक है, भोरे भोरे चलि आयब। होते। सब दिन हमरा लगिन होशियार बनै छल, सब होशियार निकाल देखली तब से बेसी लेलू कि नहीं मांस हम। आब नहीं कहबै मांस आब कुम्हू वाला नहीं। आ कतऽ गेली आब ना जल्दी से ना। यो बच के तऽ हल्ला करै छियै। लू। अच्छा ठीक भेल? हाँ। अच्छा, अहाँ जा। कनी ईमानदार आदमी छी, 50 रुपया कमे देलक हमरा। हम पूरा के देलियै ना? हाँ पूरा के देलियै, ओकरा छेक देलियै। सबसे पहिले यही के मांस देब। हाँ काल्हि हम भोरे अबै छी, 6 बजे के नाम कहने छलियै हँ ने? अहाँ 5:30 बजे चलि आयब, अहाँके बढ़िया बढ़िया मांस दऽ देब। अच्छा ये बौआ निमन निमन मांस राखब, हे कलेजी राखब। हाँ, करेजी उरेजी नहीं देब, करेजी उरेजी देब तऽ साढ़े कथी के 1100 के मांस देब। अये? आ छुच्छे मांस लेब तऽ 1000 रुपया। सब कुछ देबै ना? हाँ तो उ कमे कमे दे, अहाँ किछु हटा के देबै। हाँ तऽ जाउ ने कमे कमे देब, लेकिन देब। हाँ तऽ देब। अच्छा जाउ। भेलो ने सोती, तू ले लेगा 3 किलो तो हम लेली 5 किलो, तो खा देलू ने औकात कि तू हमरा से नीचे छे कम में छे, सुहाइन लेबे हमरा। आब नहि भेलै 10,200 रुपया। जाइ छी खसी ताकब, भेटली तैयो ठीके आ नहि भेटली तैयो ठीके है। सार गाँव में हमरा मन दिल नहीं लगे छौ, एहि दुआरे दिमाग लगेलियै ढोबा हाथ में, मिलती तऽ आनि देबै, नहीं मिलती तऽ चलि जेबै घूमे। काल्हि हे सगाइ। कतऽ गेलै भने साथ चलि गेलै घर से चलियो जाइ तऽ ठीके रहै नहि तऽ सार बोझे रहै। भैया ए माउस बनि गेलै हमरे से कहा जाइ छलै माउस बनि गेलै हाँ माउस आ भुला जे खोसी मारल के तऽ हिनका नहि था छलै या भुल्ला हां भैया भूलले हमरा सबके घरे आयल छलै ए घरे आयल छला वही सार के बात पतियाइ छै उ सार तऽ काल्हे से गायब है के काल्हे से गायब है हाँ तऽ कथी भैया बजै छी भैया 5000 रुपया लेलकै हमरा सबसँ हाँ तऽ बेसी रुपया हमरा से से तऽ तऽ 5200 लेलकै या ए, कते 5-5 किलो के लिखो ने छला हां 5-5 किलो के हम तऽ 5.25 किलो ए हम 5 किलो आ तू 5.25 किलो हां वही कोन देह में पचेबह एते माउस भैया हम माउस पचेबी कोनो देह में माउस कतै से हमरा सबके दऽ दू हम सब जाइ छी बनाबू में टाइम लगतै ए, माउस दऽ दिया हां ला ना हमर जांग काटि के ला ला तू एकटा ई टांग काटि ला तू काटि ला से बात हम सब नहि जानै छी आ हमरा सबके लेट हुए भनसा में दऽ देतै माउस हां हाँ चलो ना हमरे काटि के लऽ लिहा माउस ओते बात हम नहीं जान छी भैया भुला के बोला दी ए हम ठिका नहीं लेने छी हमरा से पूछ के लिखौला आ पैसा देला तू सब हैं? हम जान छी ठीक काहे के भाई हो ना भागा जाय की हमरा से आयल हमरा देने छ पैसा हैं हमरा देने छ भैया से तऽ नहि देने छी लेकिन हिनकर भाई है तकरा था होते ने ए कुछ था नहीं हमरा खोजा का भाई के आ माउस लैत रही हा माउस लैया हमरा लबे कहैले केना बजी है दैया हमर लग ये सब तीन के चक्कर में हम अते मांस निकल चुप गे सौतीन तोरा चक्कर में हम तू ले ले 5 किलो तुम 5.25 किलो ले छली 1 किलो तो हम 2 किलो तू 3 तो 4 तू तऽ केहन छै से एक रति नीचा नहि रहऽ चाहै छै तऽ चढ़ हाँ, हम तऽ नीचा कहियो नहीं रहबू तोरा से हम तऽ कहै नहि रहना तऽ ओहने के भूत तऽ नहि सौतीन तोरा चक्कर में हमर आन सब दिन पैसा आन लऽ दिन गेल घरे लड़ै छला आइ काल्हि तऽ लड़ै छ ये देखी ई सौतीन के चक्कर में हमर 5000 रुपया लगा भाई गेलै के लऽ कऽ भागि गेलै 5000 रुपया ये दीदी उ भूला नहीं है क्या से आयल छलै कह हमरा सबके बोल खसी के मांस लेबै तऽ हम सब कहलियै हँ आ जिद्दे जिद्दी में 5 किलो लिखा देलै 5000 रुपया देलियै आ तू तऽ 5 किलो लिखैले हम तऽ सब 5 किलो लिखा देलियै ए 5-5 किलो लिखेने छला अठवो दऽ देलह हँ दीदी ए ई तऽ 5 किलो दीदी लिखैले छलियै हम तऽ सब 5 किलो लिखैले छलियै आ ओते के ढौओ दऽ देलियै बढ़िया केला बढ़िया तोरा दुनू के अहिने मती गति रहता ना अढ़ाई सी वाला त अहिने लोग लूट के जतौ बुझला आइ तऽ ढौए लूट के गेल है गोटे दिना घरो लूट के चल जतौ ये दीदी आप केना होते मर्दावा जब बुझते फोन जे करते तऽ हमरा काटि देते ओते भीड़ से विदेश में कमाई है हम तऽ कहै छियै आबो दुनटा कनि दिमाग खोला बुझला कि नहि एक दोसर में जे कंपटीशन करैत रहै छ ई हम एते पैसा तिरबै एते पैसा हम तिरबै तऽ ओ एहिना लोग लूटे न ने जाइ है बड़ी मेहनत से घर वाला कमाई छ ओए दीदी ठीके बात कहै छियै विदेश में मारि खून रौदा रहै है सुनिए दीदी आब मिलजुल के रहू ओना नहीं करू अते अते जे ढोआ खर्च होई कथी हमर साई मंगनी में कमाई काम करी तब न दै है हाँ तब से तू सब नहीं बुझै छ बच्चा छ आर ऊपर चढ़िए केला मिलजुल कर रहबे नहीं रहिए हे बस सब थोड़ा भूला मिलता त अपन पैसा मंगिह आ हाँ, चुपचाप पैसा- अढ़ाई हिस्सी नहीं करिया झूठे के 5 किलो लिखा देला तो ओकरो मन में पैसा दे देले तो मन में लोभ भ गेलै चलू से दीदी। त पैसा लग हम भागि जाइ छी होय दीदी ठीके बात कहै छी जाइ छी ओकरा जतऽ पकड़